जे एंथॉल के पॉलिसी है ताहिके तहत शहनवाज भाई भी काम करने रहथिन और मंत्री समीर बाबू भी एतै के छथि, हमर डॉक्टर अशोक यादव जी जे सांसद छथि, सब मिला अधिग्रहित कयला बाद ई निर्णय भेलै कि जे उद्योग लगाबऽ चाहे पूरा भारतके मे ई ग्लोबल टेंडर फ्लोट केलकै, लेकिन बिहारमे अबैसँ कए तरहके परेशानी रहै, बाधा रहै। मकइके होइतै या गन्नाके होइतै तो आसपासके जे किसान छै ओकर ओकरा गन्नाके आओर मकइके अच्छा पैदावारके अच्छा कीमत मिलतै आओर आसपासके इलाका मिथिलाके पावन धरती पर औद्योगिक क्षेत्रमे जे छै से पहिल कदम आगाँ बढ़ल है, की कहऽ चाहबै? देखिए, आइ बहुत गौरवके बात छी आओर प्रसन्नताके बात भी छियै कि लोहट चीनी मिल मे के प्राङ्गणमे आइ इथेनॉलके फैक्ट्रीके शिलान्यास भेलै। 1 बरसके समय लेलखिन हेँ इन्वेस्टर, 1 बरसमे ओ प्रोडक्शन स्टार्ट कऽ देथिन, तऽ एहिसँ बहुत विकास हेतै। 2005मे हम एहिठामके एम एल ए जीतल रही आओर तकर बाद सरकार निर्णय लेलक कि जतेक भी पुरना शुगर कॉरपोरेशनके मिल छै या कोनो प्राइवेट मिल छै ओ सिक भऽ गेल छै, ओकर ओ अधिग्रहित कऽ लेलकै। अधिग्रहित कयला बाद ई निर्णय भेलै कि जे उद्योग लगाबऽ चाहे पूरा भारतके मे ई ग्लोबल टेंडर फ्लोट केलकै, लेकिन बिहारमे अबैसँ कए तरहके परेशानी रहै, बाधा रहै। तकर बाद निर्णय भेलै जे एहिठाम इथेनॉल बढ़िआँ भऽ सकै छै आओर भी चीज भऽ सकै छै, लेकिन 2007मे जे सरकार रहै से इथेनॉलके एतेक बड़ा पैमानापर बनबैके परमिशन नहि देलकै बिहार सरकार। लेकिन 2014मे मोदीजीके प्रधानमंत्री भेला बाद नियममे परिवर्तन एलै आओर 15मे बादमे 16-17मे हमरा सबके परमिशन भेट गेल कि जतेक चाही से हमसब इथेनॉल बना सकै छी, किएक तऽ भारत सरकारके भी इथेनॉल पॉलिसीमे तब्दीली एलै कि 30% तक इथेनॉल मिलायल जा सकै छै पेट्रोल आओर डीजलमे, वैज्ञानिक कहलकै। ताहि आधारपर आइ ई भेटलैए। आओर शहनवाज हुसैन जहन एहिठामके मंत्री बनला तऽ दूर दूर गेला, बहुत दूर घुसला, या अजय गोयनका जीसँ भेँट केला आ भेँट कऽ कऽ हुनका निवेदन केलखिन, ओसभ आबि कऽ एहिठाम चीनी मिल शुरू केला, एहिठाम शुरू केलनि, तऽ ई बहुत गौरवके बात छै। देखियौ, जे भी कोनो उद्योग बनै छै, सिर्फ उद्योगमे नौकरी होइ छै एतबी टा नौकरी नहि होइ छै, ओकर बहुत बहुगामी असर, बहुआयामी असर होइ छै। ओहिठाम रहैवला, ओहिठाम काज करैवला, ओहि सङ्गे जे एकटा शहरीकरण होइ छै, ओहिमे रिक्शा चलबैवला, चाय बनबैवला, पकौड़ा बेचैवला सँ लऽ कऽ विभिन्न तरहके रोजगार उद्योग होइ छै, तऽ विकासके नया आयाम स्टार्ट होइ छै। पहिने लोहटके लोक देख चुकलैए जे केहन बढ़िआँ अस्पताल होइ, केहन बढ़िआँ सभकिछु होइ, ओ आओर नया तरीकासँ हेतै से हमरा विश्वास अइ। आ एहिसँ मधुबनी इलाकाके आओर बिहारके विकास हेतै अगर एहि शुरुआत भेलै। आ सर, अथी पेट्रोलके जे आयात होइ छै ओहिमे 30% जे इथेनॉल मिलाबैके जे छै वैज्ञानिक कहलखिन हेँ, आ चूँकि इथेनॉलके एम्हर जे छै से खेतीबाड़ी किसान जे छै ओ शर्करा रहै या मक्का रहै, ई सबके खेती बहुत नीक करै छथिन, तऽ की लागैए पलायन रुकतै आओर उद्योग क्षेत्रमे जे छै से आओर बढ़ोतरी हेतै? सही बात छै। देखियौ, पलायन कखन होइ छै? दू कारणसँ। एक तऽ हमरा ओहिठामके आबादीके घनत्व बहुत छै, जमीनसँ बेसी आबादीके घनत्व छै। भारतमे कम जगह छै जतऽके आबादीके घनत्व एतेक छै, 2-4 राज्य छोड़ि दियौ तऽ कतहुके एतेक घनत्व नहि छै जे मधुबनी जिलाके घनत्व छै। आओर दोसर, ओकरा काज नहि भेटनाइ। यदि ओकरा काज नहि भेटै छै, ओकर जीविकाके साधन नहि होइ छै, तऽ निश्चित रूपसँ बाहर जेबे करतै, ताहि दुआरे। लेकिन जँ एहिठाम काज हेतै तऽ किया जेतै? जँ रिक्शा चलबै लए लोकके दिल्ली जाय पड़तै, ओ रिक्शावला यदि बेनिए एहिठाम बेनीपट्टी आओर पंडौलेमे भेट जेतै तऽ किया जेतै? निश्चित रूपसँ रोजगारो भेटैके सम्भावना बनतै आओर सब किछु हेतै। आओर इथेनॉल जे छियै से तऽ शुरुआत भेलैए, ई बहुत जमीन छै एकरा, करीब करीब 200 एकड़ जमीन लोहट चीनी मिलके छै, 66 एकड़ जमीन करीब ओकरा छै रैयाम चीनी मिलके, अहिना छै सकरी चीनी मिलके। तऽ ई बड़ा पैमानापर औद्योगिक प्राङ्गण छै। पंडौलमे 80 बीघा जमीन महाराज दरभंगासँ लेल गेल छै औद्योगिक प्राङ्गण लए, तऽ विभिन्न सम्भावना छै। हम एहिठामके जनतासँ भी कहबै कि अहाँ कोऑपरेट करियौ, बिहार आबऽ नहि चाहै छै केओ इन्वेस्टर, तऽ अहाँ सहयोग करबै तखने बिहार औतै। आ जहन ओतै उद्योग लगतै, महाराज दरभंगा चलबैए तऽ सरकार बुते नहि चलैए, फेर प्राइवेट एलैए, ओकरा सभगोटा सहयोग करियै जे बढ़िआँ जे छै से इथेनॉल प्लांट लागल है, एहिसँ बेरोजगारी जे छै से दूर हेतै। बेरोजगारी दूर हेतै तऽ बहुत सारा बेरोजगारसँ क्राइमो होइ छै, प्रशासनिको क्षेत्रमे जे छथिन जे अफसर छथिन ओहो तबाह भऽ जाइ छथिन, तऽ केना देख रहल छी? देखिए, उद्योग जेनाकि यहाँ लगतै, इथेनॉल बनतै, तऽ सबसँ पहला चीज तऽ जे रॉ मेटेरियल एकरामे प्रयोग हेतै मकइके होइतै या गन्नाके होइतै, तो आसपासके जे किसान छै ओकर ओकरा गन्नाके आओर मकइके अच्छा पैदावारके अच्छा कीमत मिलतै आओर आसपासके इलाकामे मक्काके खेतीके बढ़ावा मिलतै। आ दोसर कि जेना उद्योग यहाँ पे लगतै तऽ डायरेक्टली एहिमे 2000 4000 कर्मी भले काम करै, बट इनडायरेक्टली सामान ढोअयवला, लाबयवला, जे बाहरसँ कर्मी अयतै ओ रेंट पे रहतै, तऽ यहाँके ओवरऑल इकोनॉमी ग्रो करतै। जेना मंत्री जी बतेलखिन कि कोई भी, चाहे चाय बनाने वाले हो, रिक्शा वाले हो या होटल खोलने वाले हो, तऽ सबको बढ़ावा मिलतै। कुल मिलाके एक उद्योग जे छै ई पूरे क्षेत्रके इकोनॉमीके एकाएक ग्रोथ कए देतै आओर पूरे क्षेत्रके विकास हेतै। एक इंडस्ट्रियल मॉडल बनि गेलै बिहारके यहाँ कि पंडौल औद्योगिक क्षेत्र। एहिमे अभी जेनाकि यहाँ 20 एकड़ जमीन अलॉट भेलै, 200 एकड़के आसपास जमीन छै। अगर एहन एहन 5-10 गो आओर उद्योगपति आइ जाए तो पूरा पंडौल ही नहीं बल्कि पूरा मधुबनी एक औद्योगिक क्षेत्र के रूप में नया पहचान बनेगा। बेरोजगारी दूर है। जी जी, पूरा बेरोजगारी दूर। औद्योगिक क्षेत्रमे जे छै से मिथिलामे पहिल जे यऽ से उद्योग लागल है आ की देख रहल छियै इथेनॉल प्लांटके भविष्य मिथिलामे? देखियौ, एहिमे भारत सरकारके जे एंथॉल के पॉलिसी है ताहिके तहत शहनवाज भाई भी काम कयने रहथिन और मंत्री समीर बाबू भी एतै के छथि, हमर डॉक्टर अशोक यादव जी जे सांसद छथि, सब मिला कऽ और मिथिलांचलके खास कऽ मधुबनी जिला और दरभंगा जिलाके किछु लोकके, किसान और मजदूरके लेल आइ खुशीके दिन छै और आबऽवला दिनमे हमरो सब यहाँ रोजगार हेतै, किसान मुनाफामे रहतै, ताहि लऽ कऽ सब आदमी आइ खुशी मनबै जाइ जाउ।